बासोपट्टी वाली छियै? कहू, की कहै छियै? अहाँके बपजेठ धिया पुता सब कतऽ है बताउ तऽ। की भेल ग जे एते खिसिया के बजै छियै? पहिले ई बताउ कि अहाँके बेटा कतऽ है क? जब भी जाइ छियै पैसा देखे ला तऽ एकटा पैसा नहि हमरा मिलैत रहे, छौड़ा सबटा पैसा लऽ के चलि जाइ है क, बुझलियै? यौ, ई बात तऽ हमरो साथे होइ है। छौड़ा हमरो नुआ में से खोल के लऽ के चलि जाइ है। सार के खाना उना नहि खाय ला दै है, बुझलियै? जतऽ से एतौ ततऽ से सार के पहिने बान्हि कऽ पूछबै कि पैसा लऽ कऽ आखिरी करे है तऽ करे है कथी, बुझलियै? अच्छा, पहिले आबऽ दियौ। एगो काम करू, जब तक एक कप चाय लाउ बना कऽ। यौ, ई चाय पिए के आदत अहाँ कहिया से धऽ लेलियै यौ? हे, अहीं के गाँव में हम जाइ छलियै, हमर साउस ससुर साली सब पहिले तऽ हमरा चाये दै छल ग, और अहाँ हमरा से पूछे छी कि चाय के आदत केना धऽ लेलियै। ई सब बात हमरा से नहि पूछल करू, बुझलियै? ओनाहितो हमर मूड खराब है, हमरा थोपड़िया देबो। यौ, पैसा लेलक बेटा, अहाँ हमरा पर खिसियाइ छी? हम अभिये के अभिये चलि जायब नहिरा। हो, तोरो मन बढ़ि गेलौ, बुझलीही? जहिया से तोरा देखै छियौ बेटा पैसा लऽ कऽ जाइ हो, पता नहि कि तू लऽ कऽ जाइ छी कि तोहर बेटा लऽ कऽ जाइ हो क। ज्यादा लबर लबर कनि कम कर बजत कर, बुझलीही? ओना बासोपट्टी ज्यादा दूर नहि छै, घर मे जाकऽ पिटबो। ओ बाबू, तत्ती बेल तू अतेला एते तो बजैत था दाँव हल्ला होय है कि झगड़ा होय है, झगड़ा होय है घर में, अथी माय आ बाप के दुनू के भऽ रहलै, हमरा दिया तो है तऽ बताबऽ तऽ ई कोनो बात भेलै? रौ, तू कैला गार्जियन के पैसा चोरेलही घर में से कि घर में झगड़ा हो रहल है? तू आ तोन पाइ दिया तो थी ही हैं, हम पाइ ले देबै तमे दार्दन के उताल बदमाश है, अपने खतल में उठा उठा पतकत। ए बुरचोदी के सै, तू तो कनि कम कर था। तू केतनो ईमानदार बन जेबे तऽ तोरा पर हम विश्वास करे वाला नहीं छी, नहीं तोरा माय पर, बुझलिही? तू दुनू मिल कऽ हमरा बर्बाद कऽ देले हमर जिंदगी, आ ई कहै हो हम नेहरा भागब, आ तू सार पैसा लऽ कऽ तू कथी करै छी? ओनाहिते 500-500 रुपया कम भेल जाइ है जेबी में से बता तऽ। यौ, बाप बेटा के झगड़ा में हमर नाम नहीं हालू। लेला बेटा पैसा तऽ ओकरा से कहियौ। अहीं के बिगड़ला ओ सार बिगड़ल छै, बुझलियै? आना तोरा आ ओकरा पिटबो तऽ तू दुनू ठीक भऽ जेबही। ए ताल बाबू, तू दादा नहि बोद आ नहि हमरा माय के कोनो बात कहत, बुझलह? हाँ रो चोरवा, कभियो बाप के तरफ से बजै छै, कभियो हमरा तरफ से बजै छै। हाँ? अच्छा, हमरा एक बात हमरा याद आवे है, कहे नहीं है कि घर पर खर ने आ कान पर बीड़ी, से तोरा दुनू के सोच हो। बहुत सार तू पैसा लऽ कऽ की करै छी? आइ नहीं तऽ सुधरि जो, आ नहीं तऽ तू सार घर से भाग। एता दादा नहीं बोल, बुझलीही? तोहर पैसा लऽ हम कथी करबै भाई? तो एगो थमोथा तक नहीं हम खाइ थी तऽ दोसर थी आदमी थीबे हम तऽ, आ तब तू तऽ तऽ हम पैसा लऽ कऽ यानी कि हम लऽ लेतियै तोहर पैसा हैं? ओ बाबू, नहीं पूछे तो हाँ लाडू थौला है ने, वो थाल लोज थमोथा थाई है क, आ पता नहीं तत्त से पैसा लाने है क हैं। तो तोरा कहै थी घर में तेवारी लगा ल, खिड़की लगा ल, तऽ तू बुझबे नहि कऽ था आ हमरा पर थक कऽ छ। सुनै छियै बासोपट्टी वाली, की भेलै? ई छौड़ा सही कहि रहल है क। अरे, हम बुझै छियै हमर बेटा नहि लेत, अहाँ नहि खिसियाउ, अहाँ नैहरा केला जायब, बुझलियै? कथी भेल? अरे, अपने गांव के छौड़ा नहीं है रजुआ, वो सार सही में रोज समोसा कीन कऽ खाय है क हैं, ताहि मतलब उहे पैसा लऽ कऽ जाइ है क जेबी में से। हमर बेटा के हम बुझै छियै, बहुत बड़ा ईमानदार आदमी है क, बुझलियै? ओ सार चोरी नहीं कऽ सकै है क। एहि सार के हमरा से डर लगे है का। तब बताउ तऽ अहाँ बेटो के गारि देलियै, हमरो बात कहली आ कहली चलि जाउ नहिरा। अच्छा आब हम अहाँ माफ कऽ दू, बुझलियै? आब एहन गलती नहि होतै, लेकिन केवाड़ी घेट लगाबऽ के कोशिश करू घर में।